आम मजरि रहल अइ। आ देख लियौ कतेक रमणगर कलम गाछी लागि रहल छै। एखन मजरे पर एतेक सुन्दर लागि रहल छै, तऽ बादमे कतेक सुन्दर लगतै। देखियौ छोट छोट गाछ छै, एहियोमे मजरल छै। एहिबेर आम फड़त, एहन गप नहि अइ। सब कलम सबमे ज्यादासँ ज्यादा मज्जर अइ भऽ गेल। ई बाँसके बीट अइ, देखियौ जतऽ ततऽ बाँसके बीट अइ। आर एहि सबमे तऽ एतेक छै, दोसर जगह बहुते महत्व होइत हेतै, लेकिन जिम्हर देखबै बसबाइरे बसबारि देखबै। हरियाली सब। कलम गाछी के आनंदे किछु और होइ छै। जे परदेसी भाइ सब होइ छै जे गाँव कम अबै छथि, जिनका 4 साल 5 साल भऽ जाइ छनि, हुनका गाँव जरूर ई चीज गाछी कलम सब जरूर देखऽके इच्छा होइत हेतनि। तैँ लऽ कऽ एगो वीडियो बना रहल छी और अहूँ सब कलम गाछीके आनन्द लिअ। बाँस तऽ हमरा सब दिस एतेक छै जे वर्णन नहि छै। हमरा सब दिस अगर बाँसके पैकार अबै छै तऽ 20 रुपये 30 रुपये बाँस बिकाइ छै। जिम्हर देखबै, जिम्हर जाहि कलम गाछीमे देखबै, खाली बाँसे भेटत। आमके गाछ भेटत और बाँसके पूरा बाँसे बाँस अइ जत्र कुत्र। गाँव घर के ई कलम गाछी के कच्ची रास्ता है। देखियौ कतेक सुन्दर रमणगर रस्तो लगै छै। एहि रास्तामे लोक सब चलैत रहै छै।